नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु। आइ अहाँके चहिता कलाकार ढोरबा, ललमुनिया, चूनालाल, मनसुखा सब गोटेके लऽ कऽ आइ उपस्थित छी। देख सकै छी, आइ सब गोटे हमसब आइ सब वेलेंटाइन डे के स्पेशल शूटिंग कऽ रहल छी अखन हमसब। नमस्कार श्रोता बंधु, अपने सबके खातिर वेलेंटाइन डे के वीडियो हम अखन शूट कऽ रहल छी। काल्हि खिना भिनसरे भिनसरे अपने के नाश्ता में परोसल जेतै। अपने सब तैयार रहब आ हमर वीडियो देखल करब। मुनिया जी। नमस्कार, पैर छू के गोर लागै छी। और हमरा सबके वीडियो अहाँ सब देखैत रहबै, लाइक करैत रहबै, सब्सक्राइब करैत रहबै आ कमेंट में जरूर लिखैत रहबै जे कि केहन टाइप के अहाँ सबके हम वीडियो बना के और पेश करू। हम लाजो, गोर लागै छी अहाँ सबके। हमर सबके वीडियो केहन लागैए देखब अहाँ सब जरूर। और हमसब वेलेंटाइन डे के वीडियो बना रहल छी अभी। नमस्कार दर्शक बंधु, अहाँ सबके हम गोर लागि रहल छी। आ हमर सबके वीडियो अखन बनि रहल है वेलेंटाइन डे के दिन, ओ वाला कोलका वीडियो है अखन। अहाँ सब भोरे भोरे एकदम हमार चैनल से जुड़ल रहब आ एकदम देखैत रहब। बहुत गोटे जुड़ चुकल छै चैनल पर और अपने सब गोटे के बताबऽ, अपने सब गोटे के कहि रहल छी कि जखन हम सब जे शूटिंग कऽ रहल छी ओ वेलेंटाइन डे के स्पेशल शूटिंग अइ ढोरबा जी के। आ काल्हि ई वीडियो छूटत, देख लियौ। इएह लोकेशन पर हमसब शूट कऽ रहल छी, बहुत सुन्दर जगह अइ। हमरा सबके मतलब हमरा सबके विश्वासे नहि होइए कि दरभंगामे एते सुन्दर ई रेस्टोरेंट, एते सुन्दर ई होटल अछि जे कतेक बताबी। एतुका लोकेशन अहाँ सबके देखा रहल छी। स्काई गार्डन होटल छै, दरभंगामे छै ई, लहरियासराय, सॉरी, लहरियासराय दरभंगामे, चट्टी पर, चट्टी चौक के पास में। और ओतहि हमसब अखन शूटिंग कऽ रहल छी ई जगह। और की कहू एतुका बारे में अहाँके, देख लियौ लोकेशन सब देख लियौ। और देखबै छी लोकेशन एतुका, देखियौ बहुत खूबसूरत होटल छै ई। और एतुका ऑनर छै रवि भैया छथिन और जे हमरा सबके काफी हेल्प कऽ रहल छथि। नमस्कार। की भैया, केहन मैथिली कॉमेडी के केहन लगैया हमर सबके चैनल के जे बहुत नीक बनल? अहाँके कॉमेडी अछि, मैथिली कॉमेडी। जी, एहिमे कलाकार सब केहन लगै छै? तऽ कोन कलाकार अहाँके ज्यादा एहिमे बढ़िआँ पसन्द पड़ैया जिनका? सब अहाँके सब कलाकार बहुत बहुत नीक काज करै छै, बहुत बढ़िआँ कॉमेडी करै छै। और ई भैया के रेस्टोरेंट में हम सब जे छै अखन शूटिंग कऽ रहल छी। स्काई गार्डन रेस्टोरेंट छै। की मतलब स्पेशल छै अपन एतुका? एकर जतेक आइटम छै सब स्पेशल छै। अहाँ जे लेकिन एगो बात कहै छी, मिथिलांचल में मतलब एहि जगह पर में हमरा सबके बुझाइ नहि दैया जे हमसब एहि जगह पर छी, बुझाइया मुंबई के फीलिंग दऽ रहल अइ अहाँके होटल रेस्टोरेंट। बहुत बहुत ततेक आभार अहाँके। और बहुत बढ़िआँ जगह अइ, देख लिअ। सब कलाकार सब हमर जते छथि सब गोटे हमसब एतऽ छी और इएह शूटिंग कऽ रहल छी। इम्हरका बाहरके लोकेशन देखबै छी, आउ तऽ भाई साहब, एक मुलाकात जरूरी है। बहुत अच्छा। की मैथिली भाषा के लेल अहाँ की कहऽ चाहबै? मैथिली मतलब मैथिली केहन भाषा, मतलब केहन, जेना भोजपुरी छै देश विदेश में, ओना मैथिली रहबाक चाही कि नहि? तऽ मैथिली कहले जाइ छै जे वर्ल्ड के सबसँ स्वीटेस्ट लैंग्वेज छियै मैथिली। मैथिली। अच्छा, मैथिली देखियौ, भोजपुरी एतेक आगाँ बढ़ि गेलै, वर्ल्ड वाइड पूरा भऽ गेलै, लेकिन भोजपुरीके अखन तक कोनो जगह नहि छै। लेकिन अपन मैथिली भाषा आठवीं सूची में चलि गेलै, एहिसँ बड़का गर्व के तें ने बात की कहलहुँ जे छै? वर्ल्ड के सबसँ मीठा बोली छै मैथिली। और अपन मिथिला मैथिली के जतेक वर्णन करी ओतेक कम छै। ओतेक कम छै। अच्छा, अहाँ तऽ बड़ सुन्दर गबै छियै, एगो मैथिली में एगो कोनो दूगो लाइन कहि दियौ ने। अखन नहि गायब। कनि दूगो लाइन अहाँ कहि, दूगो शब्द मैथिली के लेल अहाँ कहि दियौ ने। अच्छा, एहि रूम में आबै है तो गाबि। आँय? अच्छा, तैयार, हँ, तैयारी में रहू, आबू, और सब जगह देखबै छी अहाँके। सब गोटे अपने सब जुड़ि रहल छी, सब गोटे के जतेक चैनल पर जुड़ि रहल छी सब गोटे के प्रणाम नमस्कार। सब गोटे जल्दी जल्दी जुड़ू। और एक बात के लेल अपने सबसँ जे छै से की कहू, अखन जवाब नहि दऽ पाबि रहल छी। एतेक गोटे अपने सब जुड़ि गेलहुँ हन जे कमेंट पढ़ैत पढ़ैत भरि राति लागि जायत हमरा, ताहि दुआरे शॉर्टकटमे किछु किछु कमेंट हमसब पढ़ब। ढोरबा जी से बात करू। जी नमस्कार दर्शक बंधु, श्रोता बंधु, सब्सक्राइबर बाबू, अपने सब हमर वीडियो के देख रहल छी और देखल करू। अहिना हमर channel A M film production, Maithili drama company और जे अन्य चैनल छै ओकरा से जुड़ल रहू और नीक नीक वीडियो देखल करू। हाँ। आओर वेलेंटाइन डे स्पेशल वीडियो काल्हि हमर सबके ए एम फिल्म प्रोडक्शन पर से रिलीज हैत। अपने सब जे छै से जरूर प्यार दुलार आशीर्वाद देबै। आओर देख लिअ एतुका, हँ भाई साहब, ए एम फिल्म प्रोडक्शन जे यूट्यूब चैनल अइ ओहि पर अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे अपने जुड़लहुँ हन। कहलहुँ जे ई कोन रेस्टोरेंटके नाम की कहलियै अपने, की छै? स्काई गार्डन। स्काई गार्डन केहन छै? मतलब ई एतुका बहुत नीक। खान हमसब खान तऽ हरदम आबै छियै ओ आओर एतऽ के खाना बहुत लजीज छै आ कोनो शिकायत नहि छै आ रेटो बहुत बढ़िआँ छै एहिठामके। वाह। तऽ एहिठाम जे एथिन से खुशे भऽ कऽ जेथिन। आइयो मैथिली भाषा सुनैमे लेकिन बड़ मोन लगै छै। सुनैयोमे लगै छै, एहिसँ जुड़ै छियै। बाहर जेबै तहन तऽ आओर मीठ लागत। आओर मीठ लागत नहि? वाह गजब के। अपन की नाम भेलै? हमर नाम शशिभूषण भेल। वाह, देख लियौ सब गोटे सब अपन चैनल के जे छै से सब मिथिला मैथिली के सब गोटे छथिन एकदम ई। अच्छा, छोट छोट बच्चा सब देखियौ, ढोरबा जी के और चूना लाल जी के फैन सबके देखबै छी। देखियौ छोट छोट बच्चा सब। बौआ इम्हर देखियौ, इम्हर देखियौ, एम्हर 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 तकियौ। इम्हर देखियौ। तऽ अहाँ किनकर वीडियो अहाँके नीक लगैया? किनकर वीडियो? चूना लाल के, ढोरबा के केहन वीडियो लगैया अहाँके? नीक लगैया? नीक लगैया? बोलू। केकर केकर वीडियो अपने के नीक लगैया? केकर नीक लागे बाजियो ना। बाजियो बाजियो। बाजू। केकर? बौआ शर्मा रहल छै बसता। हँ, और के और छथिन? हँ और सब हैया। अहाँ सब देखै छियै चूना लाल ढोरबा के कॉमेडी? केहन लगैया अहाँ सबके? नीक। नीक लगै छै? ओ सबसँ बढ़िआँ के लगैया? किया लगै छै चूना लाल से पता हिनके तो एटा के छै चूना लाल। कनि दुनू आदमी ठाढ़ होइयो तो। आउ तो दुनू आदमी कनि ठाढ़ होइयो तो, देखियो दुनू गोटा एके रंग लगता। ठाढ़ होइयो एहि पर, एहि पर बेंच पर। के हम? हाँ हाँ, दुनू तीन तीनों आदमी खड़ा होइयो ने। आउ। आब देख लियौ, आब तीनों आब सब बराबर भऽ गेलै। ई एहन मास्टर चाबी छै चूना लाल के, बुझियौ सब में फिट भऽ जाइ छै। ससुरो में आ पोतो। हाँ, ससुरो में आ पोतो में, धियो पुता में, सब किछु में। छठिहारी से लऽ कऽ कटिहारी तक के रोल बेचारा कऽ लै छै। देख लेलियै? सब अहाँ सबके आशीर्वाद से। और इम्हर मनसुखा जी सेहो छै। नमस्कार। सोनी जी। हाँ जी। और वीडियो सबके बारे में की कहबन दर्शक बंधु के अपने सब? हम तऽ कहै छियै, आइ तऽ देखै छियै होटल में एलहुँ हन से हमरा अहाँ के किछु बहुत नहि। आबि रहल यऽ सोनी जी के हाथ में क्या हो गया है। देखियौ हिनकर हाथ शूटिंगे में, पिछला शूट देखने हेबै अपने सब, पिछले शूटिंग से देख रहल छियै कि हाथ हिनकर देख रहल छियै डैमेज भऽ गेलै। और वएह शूटे में एना एना, आब की कहू अहाँ सबके, वीडियो में देखायब अहाँ सबके जे केना भेलै। अहाँ सबके मनोरंजन के खातिर कलाकार सब किछु किछु कऽ दै छथि, बुझलहुँ? की सुना रहल छनि हिनका? हाँ सुनैयौ। हमसे रोटी न बेलाई ए मेरे राजा, रोटी न बेलाई, माई के दुलारी साई के प्यारी, माई के दुलारी साई के प्यारे, हमसे रोटी न बेलाई ए मेरे सैया, रोटी न बेलाई, हमसे होटल में खुआयब ए मेरे राजा, हमसे रोटी न तोरवा जी। बेलाई। हाँ। एगो अपने जे छै से अखन वेलेंटाइन डे में जे अखन अपना सब वीडियो बनेलियै हन, ओहिमे एगो गीत जे अखन गेलियै एंट्री में, ओ गीत कनि सुना देबै? हाँ सुनाइयो। हाँ। ओ तऽ काल्हि के लिए हम बनेलियै हन, तऽ आइ केना कहि दियै? अच्छा, हिनकर कहैके मतलब छै कि अपने सबके ई काल्हि देखेता वीडियो में। हाँ, और कौलका वीडियो अपने सब मिस नहीं करब। काल्हि स्पेशल वीडियो जे बनले हन एतेक बढ़िया लोकेशन पर में, रवि भैया के रेस्टोरेंट में एतेक मतलब ओ कोऑपरेट केलखिन हन, एतेक बढ़िया लोकेशन ओ बनेलखिन हन, सेटअप बनेलखिन हन, ताकि अपन मिथिला मैथिली के भाषा के जे बनि रहल छै एहिमे योगदान हिनकर बहुत बड़ा छै कि अपन भाषा बढ़ै आगा और एतुका कलाकार के प्रतिभा के उभारै में ओ लागल रहै छथिन। तऽ चुनालाल जी कनि अपने, अरे वाह, आइयो हम ई ढोरबा के लेल हीरोइन अनलियै, अहाँ सेटिंग कऽ लेलियै, ई गलत बात है, एना नहि करियौ। हमें पता है वैलेंटाइन डे के दिन है। ओ तऽ एना तैयो फिर भी एना नहि करियौ। कहावत के दोसर के प्रॉपर्टी के दाखिल खारिज नहि करैयौ। रसीद हम छियै कटवा लेने। अच्छा। आ चूना लाल जे है, चुनालाल जी कनि एगो जे छै से गीत सुना दियौ अपने। कोन वाला यौ? कोनो गीत एगो गाबि दियौ। कही मीट मछली न खाई। आब कते मौसी के पकड़ने रहबै, छोड़ि दियौ ने। हाँ सही बात। या चुनालाल ओइ मीट मछली वाला गाइयो। हाँ, कनि अहाँ अपन नाम वाला एगो गीत गाबि देबै चुनालाल के ऊपर में जे छै। अरे मीट मछली नहीं आहा नहीं खाते हैं अंडा। जियो। अरे मीट मछली नहीं ओहो नहीं खाते हैं अंडा, हम है चुना लाल। वाह। ओ हम है चुना लाल नाही नाच के लौंडा, जियो। हम है चुना लाल नाही नाच के लौंडा। बहुत बढ़िया है यो। अहाँके अंदाज निराला अइ। की कहै छी? हँ, अहाँ सब रोल में फिट भऽ जाइ छी। एते कमेंट अहाँके बारे में अबैया और दर्शक के हमेशा इच्छा रहै छनि जे अहाँ के सब बातचीत करैत। सब तऽ हमरा दर्शक बंधु सब आशीर्वाद दै छथिन और दैत रहथिन, इएह छै हमरा से। अच्छा, आब लाजो जी के लेल कमेंट आबि रहल छनि। लाजो जी, अहाँ के लेल कमेंट आबि रहल यऽ कि अपने मैथिली में कोनो गीत जे छै से सुनैयौ, दू चारि पंक्ति में, दू चारि लाइन कोनो। जरूर जरूर। थोड़ा थोड़ा ये के साथ। ओ बुझियौ, आब भेलै सेटिंग। हँ। अरे मोर पिया भेलै ठक हरे बारे, खाली ठकते रहै छै। मोर पिया भेलै ठक हरे बारे, खाली ठकते रहै छै। आ कहलकै कि तोरा मधुबनी घुमेबौ, आ दरभंगा के तोरा लस्सी पिएबौ। कहलकै कि तोरा मधुबनी घुमेबौ, आ दरभंगा के तोरा लस्सी पिएबौ। जेब में नहि छै फूटल कौड़ी रे, बात हवा में मारै छै। वाह। मोर पिया भेलै ठक हरे बारे, खाली ठकते रहै छै। वाह, ताली हिनका लेल। देख लिअ लाजो जी, हमहूँ कते सुना दियै। सुंदर, कते सुंदर गीत गेला हन। कनि हमहूँ सुना दियै। अच्छा, एहिमे एहिमे कते कमेंट आबि गेलै, Lajo ji love you, Lajo ji love you. की कहबै हुनका जे लव यू लिख रहल छथिन? कुछ कहि दियौ। बहुत बहुत धन्यवाद एंड मतलब हमरा Love you तरफ से too कहि दियौ love ना। you too। हाँ, टू टू कहि दियौ ने जे लव यू लिखै हाँ, छै। टू टू टू। हाँ, कनि हमहूँ सुना दियै। कोन गीत? हाँ, सुनाइयौ। गाबि दियौ। मैथिलीए गाना छै। हाँ हाँ, गाबि दियौ दू लाइन। पुरबा बहैया आहा मच्छर कटैया, पुरबा बहैया बहैया मच्छर कटैया, अरतियो के नींद नहीं अबैया। से किया? ललमुनिया मन परैया। दूर जाओ। गड़बड़ा जेतै, वेलेंटाइन डे काल्हि छै, आइ नहि कहियौ। हँ, चलू आब इम्हर ढोरबा जी। जी, जी। एना सुखल सुखल नहि बढ़िया लागै छै। एकटा हमहूँ गा दै छियै। हँ हँ। गाइयौ। हँ, गाबि दियौ। चहटगर में। एकने हसियौ न सजनी आहा, गुलाब कहैया। कनि स्टाइल में, एना नहि, एना नहि, कनि बढ़िया से, बढ़िया से। हसियौ न खुलि कऽ, सजनी कनि खसकि जाउ सब गोटे। गुलाब कहैया। आउ कनि खुलि कऽ डांस कऽ कऽ। फूल झरि झरि का, ओहो जियो। फूल झरि झरि का अहाँके गुलाब कहैया, कने हसियौ न सजनी गुलाब कहैया, कने हसियौ न सजनी गुलाब कहैया। एना डरबै तऽ प्रेम कोना करबै, अहाँ बिन हमर जिनगी कोना कटतै। अहाँ डरबै तऽ प्रेम कोना करबै, अहाँ बिन हमर जिनगी कोना कटतै। हमरा अहाँ बिना जिनगी अन्हार लगैया, हमरा अहाँ बिना जिनगी अन्हार लगैया। फूल झरि झरि का, फूल झरि झरि का अहाँके सिंगार कहैया, कने हँसियौ न सजनी गुलाब कहैया, कने हँसियौ न सजनी गुलाब कहैया। चलू, बहुत सुंदर। बहुत गोटे जुड़ि चुकल छै चैनल पर और बहुत आदमी कमेंट कऽ रहल छथिन, लेकिन सॉरी, नहि पढ़ि पाबि रहल छी कमेंट। बहुत आदमी लिख रानी जी कहाँ चली गई। रानी जी या बुधनी जी जिनका बारे में अपने सब लिख रहल छी, ओ सब अखन नहि छथि हमरा सबके पासमे, और जे कलाकार मौजूद छथि हुनकेसँ अपने सबके मिलाबऽ जा रहल छी, गप कराबऽ जा रहल छी, और जे कलाकार नहि छथि बहुत जल्द मिलायब हुनकासँ। अहाँ सबके वेलेंटाइन डे के लेल की छलै? वेलेंटाइन डे के मौका पर I love you. अच्छा चंदन जी, बहुत बहुत धन्यवाद, अपने चैनल से जुड़लो हन और एनाहिते प्यार दुलार आशीर्वाद दियौ कलाकार सबके और आगे बढ़ाओ। संतोष जी कहाँ से हैं? दरभंगा मिथिलांचल से छी हम सब। संतोष साहु जी, ढोरबा जी को मेरा प्रणाम। अहूँके प्रणाम ढोरबा जी के तरफसँ। Sudhir Kumar love you Lajo ji. Love you too. Love you too. Too too. Ritesh ji Chuna Lal ji से बहुत बहुत गोटे कमेंट अपने सब लिख रहल छी और एतेक कमेंट पढ़नाइ नहि एतेक कम समयमे नहि पढ़ि पायब और जतेक आदमी लिख रहल छी बस अपने सबसँ इएह अनुरोध करब कि जेनाहिते हमर A M film production YouTube चैनलके अपने सब प्यार दुलार आशीर्वाद देलहुँ आगाँ बढ़ेलहुँ ओनाहिते हमर आओर जे अन्य चैनल अइ Maithili drama company Mithila comedy centre Jio Mithila comedy Maithili मजाक ई सब चैनलके जे छै से ई सब भी चैनलके अपने सब आगाँ बढ़ाउ आओर नीक नीक कॉमेडी हमसब रोज रिलीज करै छी अपने सब जरूर देखल करू अपन कल्चर अपन संस्कृतिके वीडियो सब रहैया घर परिवारके साथ बैठ कऽ अपने सब देख सकै छी। कतौ भी अगर कोनो प्रकारके त्रुटि लागै तऽ कमेंटमे जरूर लिखू आओर हमसब सुधारऽके कोशिश करब। बस एक छोटा सा कोशिश अइ, छोटा सा प्रयास अइ आओर अहाँ सबके मनोरंजन करबै छी हमसब। तऽ देख लेलहुँ अखन हमसब उएह वेलेंटाइन डे स्पेशल वीडियो बनाबऽ जा रहल छी आओर ई स्काई गार्डन होटल रेस्टोरेंट अइ। इएहमे अखन हमसब शूटिंग कऽ रहल छी। अहीं सबके मनोरंजनके लेल ई वीडियो तैयार भऽ रहल अइ आओर काल्हि रिलीज करब ई channel A M film production परमे। अपने सब जरूर देखब आओर हँ अपने सबके भी अगर मौका मिले दरभंगा आयब लहेरियासराय आयब अपने सब तऽ जरूर एहि होटलमे आयब। लहेरियासराय गुमती रेलवे स्टेशनके पासमे छै ई आओर हमर कलाकार सब नीक नीक वीडियो बना बना कऽ अपने सबके हरेक चैनल परमे अप टू डेट मतलब देखेता आओर बस अपने सब चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। वेलेंटाइन डे के मौका पर I love you Dhorba. I love you too देखल करू यू टू। ऐं यौ अहाँके छौड़ा सब किया I love you कहैया? इएह तऽ बात हमरा समझ में नहीं आ रहलै हन। की? किया कहै छथुन एहिमे हमरा I पते नहि love you? लगलै कि अहाँके दियोर कोन छै आ भैंसुर कोन छै। उएह तऽ पता नहि लगलै। ऐं यौ तऽ अहाँ लाज लाज मतलब लजाइ नहि छियै भैंसुर सबसँ? लजेबै किया? अच्छा बहुत दिन पहिले के एगो बात छै ढोरबा जी के साथ की भेलै कनि हम अपन गमछा तौलिया दऽ दै छी कनि अहाँ ओहने छी वाला एगो कहि दियौ तऽ अहाँ कहि दियौ लाइव कहि दियौ तऽ। चश्मा खोलि लिअ। चश्मा खोलि कऽ अहाँ कहियौ ने चश्मा में तऽ अहाँ की कहू नहि नहि ओ नहि कहब अहाँके आँखि तऽ ठीक यऽ ने यौ? हाँ आब कहियौ। ठीक है सब चीज ठीक है सरकार बुझलियै की नहि? आब सब गोटे लिखै छथिन दरभंगा में कहाँ से है यौ सरकार दरभंगा ई नहि कि पता दरभंगा पर में छियै अपना बाबू के घर से। एतेक एड्रेस जे छै से नजदीक से नहि पूछू गड़बड़ा जेतै फेर फेर अहाँ सबके लेल खाना बनबऽ पड़तै घर पर। जे हम ओहने छी। तऽ केहन छी? हम तऽ क्या गोरा के कहने छी। क्या गोरा के गे? कनि कनि खुलि कऽ खुलि कऽ अहाँ सब एबै हँ बाजू जे हम ओहने छी गे। गे केहन छै गे? ओहो हम अहाँ तऽ सब अहाँ क्या सब नहि गोरा बाजू। के कहने छी। हम अपना बाप के एके गो लक्ष्मीनिया बेटी अरे वाह। आ सोहिजन गाछ के दू दू गो है पलंग बना देने बुझलियै? दाइ गे दाइ। आ हमरा धियो पुता भगवान कमी नहीं देने है। पाँच पाँच गो धिया पुता भगवान देने है लेकिन आइ तक मर्दवा के देह में सटे देलियै। बिना मर्दवा के सटने धिया पुता भऽ गेल? तऽ की बुझाइया यहाँ के? ओ अच्छा वाईफाई। आइ काल्हि जे डिजिटल इंडिया बनि गेलै से नहि पता है? अच्छा अच्छा हँ केनाहितो भऽ सकै है धिया पुता। अच्छा फेर आगे? आगे आ ई मर्दवा सब जे कहतै हमरा घोघ देखा दिअ तऽ हम देखा देबै। किया नहि देखेबै? जब तक उधर से ई नहि कहतै जे सुनै है तब तऽ घोघ नहि देखा सकै छी। अच्छा की अच्छा कहै छियै? है ये सुनै छियै ये। की कहै छियै ये? ये छाड़ा हाकि देलकनि कनि पोछि दौक ना। देखलियै छोट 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 एनाहिते चुटकुला हिनकर आबिते रहै छै। ढोरबा जी जी ई कतऽ के घटना छलै यौ? ई अहाँके घटना नहि ने यऽ? जटमालपुर में भेल रहे बैगन बाजार में। भाई साहब आइयो ने कनि अहाँके आवाज बहुत दिन भऽ गेलै। आउ आउ कनि आउ ने यौ। आइए। अहाँके आवाज जे छै से ओ फैन छी हमसब। आउ ने आउ ने आउ आउ आउ। आउ ने आउ ने आउ ने इम्हर। आओर ढोरबा से लव भऽ गेल हन चंदन जी। ढोरबा जी से लव भऽ गेलै हन बहुत बढ़िआँ। ढोरबा जी से नहि लव भऽ गेल अहाँके मिथिला मैथिली से लव भऽ गेल हन। बहुत सुन्दर लागैए। हमर बड़ा भाई साहब छथिन आओर सुजीत चौधरी जी और ई बहुत सुन्दर गबै छथिन। हिनकर आवाजके हम फैन छी और हम चाहै छी दू दू लाइन गुनगुनाबैत और अहाँ सब जरूर कमेंटमे रिप्लाई दिअ कि केहन लागल अपने सबके गीत। भाई साहब कनि हम तऽ सुनिते छी कनि चाहै छी दू लाइन अहाँके आवाज जाय। दियौ दियौ। ऐ मेरे दोस्त लौट के आजा बिन तेरे जिंदगी अधूरी है। ऐ मेरे दोस्त लौट के आजा बिन तेरे जिंदगी अधूरी है। वाह। आके तू देख मेरी हालत को बिन तेरे हर खुशी अधूरी है। बिन सजना के आंगन अच्छा नहीं लगता। सुनू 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 ने, सुनू ने, एखन अखन हिनका अहाँ लाइन नहि मारि सकै छियै, कियाकि बियाह बेचारा के लागल छै। हम नहि चाहै छी केकरो वजह से बियाह झगड़ा नहि टूटै। फसबियौ बीचमे। झगड़ा नहि फसैयौ, अहाँ घर बसबै के कोशिश करू, उजारऽ के नहि। हम नहि चाहै छी भाई साहब के घर उजरै, बुझलहुँ? अखन सजना नहि बनैयौ हिनका। मैथिली कनि दू दू लाइन कोनो मैथिली, मिथिला मैथिली के अगर कोनो आब बुझि लियौ। लहेरियासरायमे लिखै छै, लहेरियासरायमे कोन टोलमे छी यौ सरकार? आब इहो कहऽ पड़तै कोन टोलमे छी। एना गड़बड़ा जेतै, सब बात कहि देबै तऽ अहाँ सब घर पर आबि जायब, फेर भात दालि बनबऽ पड़त। के इएह बात। हँ। जी, सुनाइए। अच्छा चलू भाई साहब, बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ चैनल पर एलहुँ और दर्शक सबके भी दू लाइन सुनेलियन अपन आवाज में। चलू। ढोरबा घर जमाई वाला वीडियो बनाइए, ढोरबा घर प्रभात जी के। नीतीश जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के जे अपने चैनल सब बनलहुँ और ढोरबा घर जमाई वाला हम सब वीडियो बनायब और भी अपने सब इम्हर से आउ, किछु कहि दियौ। हाँ, प्रभा जी, आउ तऽ अपने भी जे छै से दू चारि लाइन मिथिला मैथिली के लेल कहि प्रभात दियौ। मिश्रा। और मिथिला मैथिली के प्रभास मिश्रा, नाम की कहलियै सर अपन? प्रभात कुमार। प्रभात कुमार जी, तऽ अपन मैथिली के लेल अहाँ की कहऽ चाहै छियै? मिथिला मैथिली केना बढ़तै, केना एकर जे छै से आगाँ जेतै? देखियौ, मिथिला मैथिली बढ़बैके लेल हमसभ जते ही मैथिल आदमी छियै, देश विदेश सब जगह छियै, हुनका एहिसँ जुड़ऽ पड़तै। आओर सबसँ खराबी ई छै, जाबत तक केओ भी बाहर कार्यरत रहै छथिन कोनो पद पर, ता तक हुनका मैथिलीसँ प्यार नहि रहै छनि, लेकिन जहन ओ रिटायर भऽ कऽ आबै छथिन या जहन बैसारीमे भऽ जाइ छथिन, तखन हुनका मैथिलीसँ प्यार उभरऽ लागै छनि। लेकिन जाबत तक ओ पावर बनै छथिन, ताबत जो ओ बढ़बऽ लगथिन मैथिलीके, तऽ मैथिली बहुत बढ़ि जेतै। बुझि गेलियै? बहुत बढ़िआँ गप कहलियै, लेकिन मिथिला मैथिलीसँ जुड़लाके बादे ई जे छै से आगाँ अपन भाषा बढ़तै। हँ, नहि। आइ छोटा छोटा कोशिश केलाके बादे ई भाषा देश विदेश आओर हर जगह जे छै से जेतै। आओर ओनाहितो भी अपन मिथिला मैथिलीके जे भाषा यऽ, एहन स्वीट भाषा हमरा नहि लगैए कि दोसर कोनो भाषा अइ। एकदम सही। आओर बहुत बढ़िआँ, बहुत बहुत धन्यवाद अपने जे चैनलसँ जुड़लहुँ आओर मिथिला मैथिलीके प्रति एतेक स्नेह प्रेम अइ। आओर आब की कहल जाय? हँ। हँ सर। दू लाइन। अहाँ अहाँ की कहबै, मिथिला मैथिली केना, अपन भाषा केना आगे बढ़ल जाय, एहिके लेल दू लाइन। केहन? जहन जहन हम इएह कहबै कि जहन बंगाली पंजाबी अपन घरमे मैथिलीए बाजै, अपन अपन भाषा बाजैए, तहन हम किया? हिंदी तऽ कतौ सीख लेतै लोक। अच्छा, एगो स्कूल बात नहि कॉलेज मे। समझ अबैया कि अपन मिथिलांचलो के लोक जे अगर अपन, हम जे जेना केकरो से अगर मैथिली में बात करै छियै, धड़ाक से कहै छै ओ काहे कुहे बतिया लगै छै। ई बात सही छै कि गलत? सही बात छै। ओकरा शर्म आबै छै, ओकरा लाज लगै छै कि हम जे मैथिली मतलब मे मैथिली में बजबै तऽ एना अपन लोक बच्चा बुझतै। संगे बजियौ ने। Insult Hindi भऽ जायत। इंग्लिश तऽ स्कूल में सीखे के चीज छै। जी, जी, आ जी। मैथिली स्कूल में नहि सिखा यानी सकतै बच्चा केओ। के पढ़ाई के साथ साथ अपन अपन लैंग्वेज। अपन लैंग्वेज के कतौ भी ज्ञान। क्वालिफिकेशन में तीनटा लैंग्वेज भऽ जेतै, हिंदी, इंग्लिश और मैथिली, और गर्व हेतै बच्चा के कि हम तीनटा लैंग्वेज जानै छी। यानी बाल बच्चा के अपन जे हँ हँ कल्चर के चीज बायोडाटा छै में देतै तऽ तीनटा लैंग्वेज के ओ चीज देतै। सिखेबाक चाही। जरूर जरूर। जे बाल बच्चा के भी पता लगे। मिथिला मैथिली के लेल अपन कनि मैथिली के कोनो गीत अइ तऽ गुनगुना दियौ। अच्छा अच्छा। कोनो नहि छै? अच्छा चलू। कनि कनि कनि। नहि नहि नहि, गा दियौ आब। एक लाइन गाबि दियौ, आब ओहि पर आबि गेलियै। ढोरबा हमर घर जमाय वाला वीडियो जरूर बनतै, ओहने वीडियो बनतै जेहन अपने सब चाहै छी। लाजो जी, अहाँ सब बहुत गोटे बात करऽ चाहै। ढोरबा जी के लुक कथी लिखल छलै? ढोरबा जी के लुक आज हिटगर तऽ रहै खूब नीक। ओ हिटगर लुक अइ अहाँके लिख रहल छथिन। ई सब अहाँ सबके आशीर्वाद के प्रकोप छै और एनाहिते अहाँ सब आशीर्वाद दियौ जे आगा से आगा बात बढ़ैत रहतै। लाजो जी, आपके आवाज अच्छी लगती है वीडियो भी। जी, एनाहिते बस। बहुत धन्यवाद। जेनाहिते सब गोटे के बढ़ेलहुँ, तेनाहिते हिनको भी आगा बढ़ाउ, ताकि अपन एक अपन जे कॉमेडी छै ओहिमे एक बढ़िआँ चेहरा आगे आबै आओर अहाँ सबके मनोरंजन करा पाबैत। आशीर्वाद दियौ एनाहिते। हम भी आपके टीम में शामिल होना चाहते हैं। जरूर, welcome है अहाँके, आबि सकै छी। तऽ विशेष बात हेतै फेरो आगे। हमसब अखन वीडियोके शूट कऽ रहल छी, लेकिन फेर जाइत जाइत अपने सबके कहऽ चाहै छी कि काल्हिका वीडियो अपने सब जरूर देखब। वेलेंटाइन डे स्पेशल अखन हमसब वीडियो बनाबऽ जा रहल छी, सिर्फ अहाँ सबके मनोरंजन के लेल। ए एम फिल्म प्रोडक्शन पर काल्हि हमर सबके वीडियो रिलीज हैत, अपने सब जरूर देखब। बस अपने सुबह सबसँ चायके रिक्वेस्ट अइ, टाइम। चैनल के जरूर सब्सक्राइब करब और वीडियो नीक लागत ओकरा शेयर लाइक जरूर करब। इएह के साथ हमसब जाइके आज्ञा मांगै छी। बहुत गोटे लिख रहल छी कमेंट, लेकिन सॉरी, हम नहि पढ़ि पाबि लेलहुँ हन, एहि दुआरे कियाकि अखन हमसब शूटिंग कऽ रहल छी, समयके किछु अभाव छै। मुदा फेर हमसब जे छै से समय निकालि कऽ फेर बैसब। चंदन जी नमस्कार, सॉरी जे नहि जवाब बहुत गोटेके कमेंटमे दऽ पेलहुँ, समयके अभाव। अखन हमसब शूटिंग करै छलहुँ आओर एकाएक कोलका वीडियोके प्रमोटके लेल अखन वीडियो हमसब बनेलहुँ हन, लाइव एलहुँ हन कि अहाँ सबके बस ई सूचना दी कि काल्हि हमर सबके जे वीडियो एतै स्पेशल वीडियो छै, बहुत नीक वीडियो छै आओर अहाँ सब जरूर देखब। बस इएह अहाँ सबसँ रिक्वेस्ट अइ। तऽ इएहके साथ जय मिथिला, जय मैथिली।